कथी भेल आइए बेटी के जब मुंह उठा के घर में आइन लेलक ओ तक मेहमान के मारलक ये बड़ नीक बुझाइ यहाँ के धौ क्या नहीं गेली बुढ़िया के देखो कथी सवार भ जाय हे कथी सवार भ जाय तब बुढ़वा जल्दी मर गेलै कथी बजै छी जे ने से छोड़ दियो न जहिया जे हमर मूड संकल ने तो बुढ़िया के पूरा हम देखा देबे बाप से भेंट करिए एक शब्द बज नहीं सकै छी आ देखबै छी कहां अबे टाइम अभी रहू शांत होके घर में जाओ अभी छी बुढ़िया के हमरा तो मन होय बुढ़िया के पाइजन खिया के मार दीती कत छियै निमके कथी करी घर में से जाय हां या आबि गेली कथी करते छु घर में कथी करते लो धरू या लो हेलमेट धरिया आई आई एकटा बात काकी जे जाय छले चौक पर त अहाँ के ला नि बैसा के लगेली गाड़ी पर ओकरा दुनिया के केकरो बैठा लेबे ओकरा नहीं हम बैठेबै एक नंबर के नंगटीनी ही वो आये त नंगटीनी त की भ गेली बैसा लीती कनी त ज्ञान हरी गे उ गाड़ी पर से गिर पड़ते कनको खरोच लाग जेते तो दंड जुर्माना लरे तू हमरा से से त लीत वो अपना बेटी के ल के एली आ जमाई से मारे झगड़ा क के जमाई के मार पीट क वो हइए ही एक नंबर के नंगटीनी नहीं अपन घर निक से संभारे नहीं बेटी के उ त एक नंबर के घर फोड़ी है हां ये आ तू ओकरा बात में नहीं रह तू अपना काम धंधा पर ध्यान दे हम अपने काम धंधा में छी ले रोटी बना हम आबै छी बाहर से भैया हमरा की भेल बहुत टेंशन में लगी छ नहीं कुछ खाना नहीं खाई छ तो भौजी के लाबो ना कथी लागत आगे कहत कते दिन भगले ओकरा गेला इनको ध्यान है कि हम केना होबै घर परिवार केना होतै मतार के बात पर अभी तक फोनो निकल के आबक तो बात दूर केका घर में झगड़ा लड़ाई नहीं हो जाए आ किनका किनका बात ला बवाल मचा दे के हमर ट्विंकल के बड़ी याद आबि गेल लगे चुप नहीं काम तू छोड़ दे ओकर टेंशन हम खाना लगाबै छी ना होत हमर बेटी बेटियों की देखला करते दिन मुगी किनको नहीं सोचाई लग या खा तू खा नहीं खाए के मन लग या खा ला खा ले भैया नहीं खाना मैं छोड़ दो टेंशन खाना नहीं नहीं खाना नहीं खाना भैया नहीं खाना ना गे बाबा ओकरा सबके बड़ी याद आबे घर अकेले काट खोट तोर भौजी वन न हो देखी त हमरा सब कई दिन झगड़ा भेलिए फिर मिलान रहे चली सब खेल बिगाड़ने ओकर मताए ओकर मताए जान बुझ के घर फोड़ी बउआ गए बेटी कैला कोन छै गए ओकरा लागे कोन त हगल गंडा लागे आ केहन निर्लज्जा है नहीं देखै छी तोरा पता तोरा का एकटा हमर नैतनियो पर जे माया रहते प्रेम रहते त आयल रहते कते दिना भ गेल आ ओकरा चलते तो कनबे खिजबे से होता वो मछमुंडा वहां नहीं है चूड़ी पहन का मूंगी जका घर में रहता है तो शांत रह कोनो चीज के दिक्कत होई त तू हमरा को बेटी गई बच्चा के देख के माया करना प्रेम करना बियाह करबे त हम दोसर लड़का खोजै छी तो चिंता नहीं कर वहन सब बिन ओथिया भाला हमरा नहीं वहन मेथमान पसंद आए हमरा सामने हमरा बेटी के मारल आय याबे जल्दी से। बुढ़िया तोरा की पता हम सब कते नीक से रहे छलियै कते नीक से छलियै। अनसा यदि अहाँ हमरा प्यार के एक्सेप्ट नहीं करब तो एहिठाम हम कूद के जान दऽ देब अपन। बोलू कि हमर प्यार के एक्सेप्ट करब कि नहीं? अनसा यदि हमरा प्यार के अहाँ एक्सेप्ट नहीं करब तो हम गाछ में से कूद के हम जान दऽ देब। भगवान आप पागल के हो आबै छी? हम अहाँ कहने छी ना कि हम अहाँ से प्यार करै छी, यदि अभी तो अहाँ एक्सेप्ट नहीं करब तो बस हम कूद के अपन जान दऽ देब। भगवान अहाँ नीचे आउ ना। पहले अहाँ स्वीकारू कि अहाँ हमरा से प्यार करै छी। भगवान पहिले नीचे आउ ना। नहीं पहले I love you कहू कि कूद जाब हम? नीचे आउ ना कहै छी। नहीं पहले कहू नहीं तो हम कूद जाब अभी ते। भगवान I love you कहू। अनसा देखू हम 3 तक गिनी छी, I love you जे नहीं कहब ना हम कूद जाब। 1 2 I love you. साचे हमर कसम? अहाँ के कसम आउ ना। अरे हमर चुलबुलिया हमर रानी आप हम अइली। I love you 2 I love you 3 4 हमर जान हक हक मी। अब देखियो बेसी दिन इंतजार नहीं करब, हमर प्यार एक्सेप्ट करब में ओना ती बहुत टाइम लगा देली। आप फर्स्ट से शादी कर ली छी। अहाँ बड़ पागल छी। अहाँ के लगी अहाँ के प्यार में पागल छी। कहू त केहन लगी छी अहाँ के राजा? केहन लगी? बहुत नीक। हमहूँ अहाँ के पसंद करै छलियै। पसंद करै छलियै त पागल हमरा छल ठगी ना हैं ठगी छलियै त हम केना कहि दू? आब त कहि देली ना। आब हम सब अपना दान में कहियो नहीं अलग होबे। वादा करू? वादा करै छी। I love you. I love you too. चल मम्मी के कथी सोचै छी? नहीं 10 रुपया दे हमरा लग कहाँ पैसा दे ना। जो जो ना मामा से मांग ले, जो जो मांग ले मामा से दे। हाँ जाइला रही सोचने मन नहीं जाय सकू। मामा हो मामा पाइ दे ना। कथी करबी? बिस्कुट के ले। हाँ छुट्टी हेतै ने तकर बाद में हम फोन कर छी, बहुते काम चली। हाँ तो पढ़ीबा जखनी पैसा the दिलियो कथी हो तोरे बच्चा हो के मंगल के आ the दिली त कथी भेलै? जखन जखन पाइ मांगे तखन तखन दै जो ना पूरा घर लुटा दही ना ओकरे are पर। कैला ओते चहर के बात करै छियै? एगो बच्चा जन्मेबे से होय नहीं हो। हम जन्मबियै बच्चा कि तोरा जन्ममे दू जन्मा ना? दुनू मतारी बेटी के रखने हवा रखीबै हम। एक राति ओहि दिना कहलियै रोटी पका दिए लागी त नहीं से नहीं पका देले, मुंह सुखा के बैठल। ओइला खाइ अपने टेंशन है और टेंशन कैला दै छी ओकरा? हम कहै छी चुपचाप ओकरा जैसे पठा दियौ, हम नहीं रखै छी ओहन महारानी के घर में। चलि जेतै 3-4 दिन के लागी मात्रे आयल है। 3-4 दिन के लागी? ये कते दिन भ गेलै? 3-4 दिना के बात करै छी अहाँ। एको दिना नहीं हम हमरा फोन कर लिए। हम केना फोन करियै? नहीं कर रह दही हला। हां हां तू केला फोन करबही? तोहर मतार त एक नंबर नंगटीनी हो हैं। तूहू त कम से कम अपना बहिन के अथी करबही। और ये दुनू प्राणी बतियाई छै मेजमान के फोन करबही मनेबे। कते दिन घर फोड़ के रखबे रे? तो हम की करिबा कुछ नहीं समझ में अबी। नहीं अबी जने मतार है तेने बेटा है। चुप हां सुन न गोलगप्पा हैं तोरा से वो काम करबी हिए। कह ना कह ना तेना कर न जो न मेजमान घरे तू ही हम जे हमरा त छुट्टियो नहीं हो रहो। टाइम मिला के जो न कही है ओकरा कते दिन रुसल रहबे? घर वाली बेटी है ओकरा पर माया प्रेम नहीं आबे है। आ बुढ़िया तो my दाखिल ओकरा से माफी मांग लेते अपने विदा कर देते। से त बात ठीके कहै छी। तोहर बहिन जेने हमरो बहिन भगिनी तोहर हमरो भगिनी। अच्छा ले हम जाइ छी बुझलही? होते ओकरा संदेश पुगा दही। ठीक ये बनिया जी का रहुआ झगड़ा नहीं करू अहाँ दुनू पर। हां सब झगड़ा होय है ओकरा दुनू कोई के वजह से। चल छोड़ू बा ये अंतरा। हां भौजी कहलिए मिल पस कन का आटा आनि दू न। भौजी अहाँ चलि जाउ न अपने से, हमरा केना नहीं केना बुझाय। घर में काम है बहुते हम कऽ लै छी घर के काम। यहाँ आटा आनि देबी ने तब ठीक रह जाउ न। भौजी जाउ न हमरा से नहीं होत। आई आई ओइ ला कथी खाय ला आयल छियै? आई दुनू मतारी बेटी ला खाय ला आयल छियै। कथी चुपचाप पैसा चलि जाउ न कोनो काम करब। कथी भेलै? कथी भेलै? की भेलै? की भेलै? एकरा ती आटा के छियान दिया त नहीं जाय। कैला आनतै ना? कैला तोरा हार हो गेल के? तो जो ना हमर बेटी कैला करत त बैठल बैठल कथी करतै खाते खाते ओकरा बाप के और जले खाते एला मन कान बन के आयल हां या त या बेसी बजबे त चीर देबौ या के बाजी से कह दै छी चीर दै छी कहां ये अपने बैठ के खाए त हमरा बेटी से टहल करे आ ये एकोटा काम त करे हबे है ना कहिया हम ओकरा काम अरहा देलियै या से जाओ यहाँ लाऊगा यहाँ लाऊगा वहीना चकला लेब यहाँ लाऊगा जा हमरा बुते नहीं हो जा कथी भेला मुँह ने घाव भ गेला हम जाबत जीवत हम करबे हमर बेटी ने काम कर बेसी बेटी के पछ लड़े छी बेटी अहाँ के काम दे हां दे दे आय बेटा कत कथी क देत हमरा आ बेटी त मर बेर तक ससार देत जाइत पीछ देत जाइ छी मिल पर से त हमहु देख छी नै हां त जाइब नै यहाँ के जे मन होइया से कर हम जाय तुरसिया अभी तक जते फुद ककरो नै फुदैक ले जहिया जल थर जेबे नै तो या हमर बात नै घिसनी कटलियो त फेर कथी के